छोड़ ना दे। अरे छोड़ दे। ना मारे अरे हुराइ दै छी। आय तोरा की लागै छौ छोड़ इज्जत नहि करिया नहि बुझा भैंसुर है चप्पले मारले हम जूतो चप्पल अथी में जूतो से मारी बंटवारा करबै तऽ करबै को के रहबै बंटवारा कथी बुझै है देखबै केना यहाँ केना बंटवारा नहि बंटवारा केना। करबै कथी के बंटवारा? कथी के कमे जमीन नहि के बंटवारा कमे नहि छी कमा कमा कर कर इहे दुनू कमाइ हाँ। कमा कर हाँ। वाह आयल ई तोहर तऽ बंटवारा ओ करही हेत तऽ। और जाना रही कमेना रही नहि अहाँ कमा के धैने तहन रहियै। कहै जे वएह तऽ कहै छी, अहाँ कमा के एकटा धैने ए एकटा जमीन पहिने ही सार बेच लेलक हाँ, आँय? कथी? बेच कलक अल्लू के बिजनेस करब आँय? आ बेच के सार खा गेल हाँ बेच के खेबै हमर हक चटनी हिस्सा के जमीन ओ है बेच के चाटनी। हाँ चटबै अपन हिस्सा हम बेचबै, अपन बंटवारा हिस्सा करही। लेना। लेना रही दोसर के कामिया हिस्सा बाप। के। हम दुनू प्राणी दिन जाना राति पहिले। एक कऽ कऽ जे छै से जमीन अरजलहुँ हाँ हाँ, लहक। केतबा रोज लता नून बाप दादा रोटी के खा जमीन के है। बाप जमीन दादा में कीन। बेटा के अधिकार है पोता के अधिकार कोनो है अधिकार नहीं ए, कमाए वाला के अधिकार है चुपचाप हाँ। रह बैठ के हाँ, हम नहीं बाँटै रहबै। छी। मतलब टून की पकड़ एक साथ में हम नहीं रहबै बंटवारा अहाँके करबै। टुनकी धऽ लेत। चाटै अहाँके बकरा एना बदल नहि दिअ। हेतै। किया एना नहि नहि हेतै, किया एना से- नहि देबै? खसतौ बजर अरे खस खसतौ बजर यहाँ से लाइन घीच। हाँ। यहाँ से बंटवारा कर ए बंटवारा कर एते का जमीन हम बेच लेबै एतऽ के ए बेच लेबै कथी समझै है कहै छौ ए, फेर कह दे हट के रह हट के रह तू हमर भाई ने तू कसाई छ कसाई कहि देलियै। फाड़ देबा सीधे, काटि काटि देबौ दुनू मारि साइड देबौ काटि देबौ मारि देबौ मारि देबा बुढ़वा के हाथ नहीं लगा सकै छै हमरा बंटवारा दे बंटवारा सबके हमरा बाँटि के दे हम बेचब जमीन कामिया नहीं रही एहिमे जे हाँ हम कभी नहि रहियै जहिया से ई मौगिया एलै या घर में हाँ। फेर मौगी आँय? भावो ल तब भावो ए, कथी के भावो? कथी के भावो? मारि देबा सीधे तब जे मौगी। भए छौ हैं? हाथ नहीं बाबा लगा हाथ मौगी भावो के आँय? ओ भागो ए, भैंसुर ए, के लगतौ भैंसुर ए, खा भावो। फोड़ दही एहने भैंस एकरा खबर भैंस फोड़ दही। एकरा भैंस आ ये ले घर जरौनी भावो नहीं ता घर जरौनी तू आँय? ही बांग पोता तो तू ही नहीं छी भिड़ा हाथ ना मारबा। एकरा से हम भिड़बै एकरा हमे हाँ। जेहने बाप छौ खलक दियाद के ए, हंस खबा बाप के नाम नहीं ले बाप के नाम नहीं ले ले तक ठट्ठा पर आउ मैं जे फोन कऽ कऽ के सिखबै छौ हाँ, सिखा। जे अलग भाजो हाँ, कौन? अलग भाजो ए, बाटल बाटल भाई परसिया दाखिल बाटल भाई अरे परसिया कमे ना रही एठिना हाँ। नहीं हेतो फा केना नहीं नहीं हेतौ हेतौ। नहीं हम हेतौ बेचबै कोर्ट तऽ कचहरी हेतौ, से नहीं लेबौ। हेतौ। हम जमीन कोर्ट कचहरी बेचबै। से लेबौ। कहलक आलू के बिजनेस करब हाँ। हैं? दू नहीं कट्ठा हेतै बेच ना। देबा नहीं हेतै तऽ ककरो हाथ हम लिख देबै आ तोरा अपने हाँ। ठोट पकड़ के दुनू प्राणी के निकाल लिख देबै देबै। घरारिये लिख देबै लिख दे ने भऽ हाँ, जेतै लिख देबै घरारी तोरे नाम छौ हाँ हमरे नामे कोई छै न लेतो हाँ। ए, बेच जे लेलियै लेतौ ना हाँ तकरो आ तोरो एना के घुसबो हाँ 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 हाँ। से कऽ दिअ। छोड़ि देतै। पेलबै हिनकारा हाँ। छोड़ि देतै। पहिने लए के देखा दे हमरा जमीन किया बेच ने? ए के जे जगह लै वाला कहीं हमरा ले आबै ल तहसील लेबै हम गए पिलुआ फरतो गए हाँ। पिलुआ फरतो तोरा नहीं नहीं यहाँ पीछे फरतो पी नहीं, दियाद यहाँ के तू हंस पीछे। खेबी दियाद के तू अथी करबी हाँ? हमरा मरबो। शौक नहीं है ले। हैं? किया नहीं देतै हिस्सा? तऽ ओ कमबै नहीं छलै, देतै हम तऽ करज कमबैत पर रहियै। चढ़ि कऽ हार गिर ये देतै। एते हाँ, करत कम लेना छै। रहे कीन के लेना रहे हाँ, हाथ लगा कीन टक्का कऽ। गानि के देने रहे कीन जमीन कऽ। वाला के घर टक्का मकान गानि कऽ के। कऽ ढरका देम दुनू बेस जहिया कोनो जमीन उखड़े हाँ। आ लोक कहे हौ काका हमर जमीन लऽ लऽ हैं आ तैया कहिए रे पाइ निकाल तब हम ई ई हाँ। जा के कहे, नहीं हे यहाँ नहीं लिया रुपया बचा के राखू हाँ, रखत रहे हैं? की? बंटवारा तऽ हेबे करत ना देखो भौजी। रुपैया के लिपस्टिक भौजी एते देखियौ फैशन बड़ भऽ जाइ छी मैं दाखिल छी हम कहै छी अहाँके हमरा जे हिस्सा है ई घरारी में खेत में पथार में जाहि में हिस्सा हमरा आधा आधी बांटि दिया अहाँ अपना घर खुश रहू हम अपना घर खुश रहू हमरा और इच्छा होइए जलहा अहाँ रहब नहि तऽ कतौ और चलि जायब जलहा में हम और नहीं जलहा हाँ, और जलहे में। और जलहा और जलहे में। और जलहा में और जलहा में तहस नहस कऽ देबै सब ए सब फोड़ि फाड़ि और देबै तोरा हिस्सा हिस्सा कथी करबै हे देखी हे देखी कथी करबै हे देखी कपार फाड़ि देबौ। कपार फाड़ि कपार फाड़ि देखी मार देलकै बुढ़बा के देखी फाड़ि देबै हम हे देखी मारि देबै सरक रख मारि देबै मार देलकै बुढ़बा के देखै जा खतम कऽ देबौ खतम कऽ हमरा देबौ तोरा हमरा मार। खतम कऽ देबौ मार भी तू बुढ़बा के मारबै नहि मार भी हमरा समझा बुढ़बा ले के बच्चा के हमरा सबा ढाइ दो अरे हम उठाइ ढाइ दो सब चाहेगी मुखिया ढाइ लग। दो हे सब ई लड़ाई लगल के आँय? जहिना एकरा नहीं हर हे सबके हम जहिना बढ़िआँ से एकरा सीधा नहीं हर करब। में हाँ बाप रे सबके एक तरफ से जे भीन बंटवारा कऽ एकर देलकै चाचा बाप सब भीन छै my बाप हाँ, से हमर देख के आयल खानदान में भिन्न छै हमरा भिन्न गई छै तऽ चाही ओहने खानदान के हाँ, छै हम जे खानदान श्याम बहु में अलग भऽ गेलै हाँ, तऽ my बाप हाँ भऽ गेलै वएह हमरो हमरो कऽ दे वएह हमरो सिख- कर हमरो जमीन बंटवारा हमरा कर। भिन्न कर हाँ। भिन्न और कर कर कमाए अपन घर हक में हिस्सा घून मांगै छै तोर कमाए हिस्सा घर थोड़ी में ने घून छै लागल मांगले छलौ तोर हिस्सा घून नहि लागल छै मांगले तोरे घून केना लागल लागल छोड़ दो तोरे एकरा लागल से नहीं तोरे ओकरा से मुंह कऽ। तोरा हेतौ मन की कैंसर निकलल? चलो, जा। हेतौ कैंसर चलो ना। हमरे लगेबे तोरा रुपैया खुश नहीं मांगबे हमरा से रुपैया मांगबे भाई, मुँह लगबे, आग चलो। उठा के धो देबो चलो, मुँह रुपैया मांगे छै बाजार पारुआ तहिने देखलियै ई केतबो कुछ कऽ लेतै लेकिन हम जमीन बंटवारा कऽ के रहबै ई एना नहि दुआरे करैया जे ताकि जे एकदम से कौशलिया जे सब धैने छै आ हाँ। सबके हफिया के धैने छै से ममालक छूटै छै ए। लेकिन चलो नहि देबै छोड़बै थोड़ी हाँ। एते आसानी से नहीं हक हिस्सा छोड़बै जतऽ या तऽ मर्डर किया नहीं करे पड़े मारे किया नहीं पड़े मार के दुनू के खत्म हाँ। कऽ देबै तब जमीन हक हिस्सा लेबै लेबै। चल चल खा बुझक तऽ एना कहीं घर में लड़ाई झगड़ा केलक हन अहाँ दियाद में ओ अपना हक लए तऽ कुछ भी कऽ सकै है ना आँय कोनो जाय या न जाय तऽ बौआ कहाँ चली भौजी बराबर बड़बड़ाइते की भेलै कहाँ कुछो वएह कहलियै कान बड़बड़ात की जायब झगड़ा लड़ाई नहि भऽ रहल छै मंगला बौआ के हाँ घंटी भैया में आ मंगला मंगला में हो रहल है हमहूँ देखलियै हन ताहि दुआरे सौंसे गाँव में हल्ला छै जे दुनू भाई में बहुते लड़ाई भऽ रहल छै मगर ई कहियो मंगला से कोई बंटवारा कऽ दिए हाँ आइ जे उ बड़ भाई छलै बड़े भाई ने ओकरा पललकै पोसलकै माय बाप मरि गेलै तऽ बड़े भाई बाप दाखिल भेलै आ बड़ भौजाइ माय दाखिल भेलै वएह ने ओकरा पढ़लकै पोसलकै पढ़लकै लिखेलकै आ बियाह दान कऽ देलकै आ बियाह दान होइते ही मंगलाके की माथा मारल कि भाइये से कोइ भिन्न होइ लए चाहे है किया ई देखियौ बचपन से केकरो कोइ छै माय बाप जे कऽ दै छै बचपन से तऽ ओ तऽ भिन्न भऽ जाइ छै आँय आ ओ तऽ दर्द दियाद छै आब अपना हक लए कोइ भी लड़ाइ कऽ सकै छै ने देखियौ ओ तऽ मानलियै बात कि हक लए लड़ाइ करै छै मगर एना जे करतै कि मारा पिट्टी भाइके मारि देबो ई सब ई कऽ देबो ई सब बेकार चीज है ना अरे जे भाइ तोरा करेजा लगा के रखलकौ पललकै पोसलकै से भाइके तू एना कभी अरे ओहि भाइके तऽ गोर छूके गोर धोए के चाही अहाँके सोच पूजा करे के चाही ओहि भाइके अहाँके सोच अलग है मनसुख बौआ बुझलियै जे माय जे 9 महीना पेट में रखै छै पोसि पालि कऽ जे जवान करै छै बियाह शादी करै छै ओ मायके तऽ देखबे नहि करै छै आ ओ केना भाई हो जाइ छै बुझलियै ने तऽ अपना हक अरे हिस्सा लेल हमरा करै कहे के छै। मतलब है कि ओ आधा आपस में ओ लोग कभी आधा जम देखियो ई जमीन छै ने ई जमीन एते रहि जेतै कुछ ई जमीन कथी है कुछो नहि छै और अहाँ की चाहै छियै कि दियादनी में बंटवारा कऽ लेलियै साथ सास ससुर के धक्का दऽ देलियै आ सैन लोग के अलग रह गेलियै से चाहै छियै ए जुमान सम्हार के बात करू बुझली ना कथी जुबान सवार के आँय? सच बात ने सबके करवा लागै छै अपना घर में पहले निहार लिए जे हमरा कहि देलियै अपना हमरा घर घर में की हम सबके देखै छियै एकदम रखने अपना छियै हक हिस्सा लेल छियै बुझलियै ना जे दिना भाई भौजाइ छलै जे दिना सबके सब छलै आब अलग अलग सब अपन अरे हमरा घर में देखै छियै कते बढ़िया मिलत है आ मिलत से उन्नति कर रहलियै है है छै तऽ कोई नहि बुझै छै ने चुपे चुपे भऽ जाइ छै हमर हमर हल्ला होइ छै तऽ सब बुझै छै हम तीन भाई छोड़ू। हम तीन तीन भाई भाई छियै, दस एगो भाई छियै। दूगो भाई कमाबे है एगो भाई घर चलबे है आगे तरह की हाँ, हाँ, करै ओनाहिते छियै करते रहू ने, जाके जाके पता चलत जाओ ना आग लगा दियौ गो ना अहाँ आगि लगबै छी हम की लगै हाँ हाँ चलू कहै छै ने की दर वाला पर हम करे तऽ हमरे पर अथी भऽ गेल हँ कतऽ छै जे दर दिया छोड़ नहि घुरै छै अपन अपन हक हिस्सा के हँ? पंचैती बैसेबै पंचके बैसेबै कनिया हाँ भैया कतऽ जाइ छ ले जाइ छलै कनि घूमे फिरे दुआरे कहलियै की की आइ साँझमे जे छै ने हाँ हम पंचैती बैसेने छियै तऽ तोरो एहिठाम जेबे करितिह तऽ तोहूँ अपन घरवलाके सेहो भेज दिहऽ आ तोहूँ अबिहऽ बुझलह अच्छा कोई बात नहीं छै कथी के पंचायती छै अरे हमरे छोटका नहि छै हाँ भाय ओ कहैया कि हमरा बाँटि कऽ दऽ दऽ हम कहै छियै कनिया कथीके बाँटि कऽ पढ़ेलियै लिखेलियै आँय जे जे मंगलकै से से दैत रहलियै ओकरा आँय कहियो कोनो चीजके कमी नहि केलियै जब कमाए लगलै बियाह नहि भेल छलैए तऽ कमा कमा कऽ रुपैआ जमा करै कतहु जमीन उखड़ै आ कहियै बौआ रौ 10,000 रुपैआ दे 20,000 रुपैआ दे कहे हमरा लग नहि अछि रुपैआ रखने नहि दिया तऽ जेना तेना कऽ कऽ हम सभटा जमीन अरजलहुँ बाप दादाके तऽ किछु छलै नहि सभटा तऽ हमही अरजलहुँ आब कहैया आ कि हमरा आब बँटवारा कऽ दऽ ई उचित छै कथी देबै 2 कट्ठा जमीन बेच कऽ कहलक आलूके बिजनेस करब चोरा कऽ बेच लेलक कनिया हमर जे छै से कहलकै कि 2 कट्ठा बेच लेलक हँ किछु बजियौ कहलियै की करबै छोट भाय छै बिजनेस करतै खा गेलै सभटा रुपैआ नहि बिजनेस शुरू केलकै आ फेर कहैया कि जमीन बेच हमरा रुपैआ दऽ कहलियै नहि हेतौ तऽ बँटवारा करऽ ई उचित बात छै कनिया ई बात सबके हल्ला छै हाँ ओ ताहि दुआरे सुनने रहियै जे झगड़ा झाँटी भऽ रहल छै अंगनामे तोही कह न तोही कह देखथिन भैया हमहूँ कहै छियै हमरो घरमे एनाहिते सब करै छलै छलै बुझलखिन हाँ। ना तऽ हमहूँ एनते लड़ि झगड़ि कऽ तऽ हमहूँ बँटवारा कऽ के लेलियै बुझलखिन तऽ बँटवारा कऽ के जमीन छै जब जे भऽ गेलै से भऽ गेलै बचपनसँ बुढ़ापा एलखिन तऽ मतलब कते दिन जमीन सझियामे रखथिन से पहिले कहथिन है तऽ कथीके बँटवारा कमेने रहतै तकर ने हम कमा कऽ सब अरजलहुँ एक तऽ ओकरा जे आइ तक बियाहसँ पहिने तक या अखनो तक कमाइ छै एकोटा रुपैआ देहमे सटि जेथिन कनि हटि के बात करथिन ने हटिए के बात करै छियै हटिए के बात करै छियै हटिए के बात करै छियै आब केतबो किछु करथिन ने तऽ माय बेटामे तऽ अलग भऽ जाइ छै एहि तऽ भाय भऽ जाइ छथिन ने ई तऽ बँटवारा होबे अच्छा करतै, नहि खाइ। जेना तोँ भऽ गेलक हाँ, तऽ तोँ की? भऽ गेलक हाँ, तऽ की? हैं तहिना हमहूँ भऽ जइयै हैं होबै केना नहि कमजोरहा के ओनाहिते सब है तऽ कमेने रहतै तखन आ कमे कमाय या नहि कमाय ओ तऽ सब देखलकै दुनिया संसार मे बुझि देखलकै गेलियै बुझि गेलियै कथी बुझि हैं गेलखिन? जेना तोँ बँटवारा केलहक ने हाँ। लड़ि झगड़ि कऽ तेना चाहै छै हमर केना हम नहि करबै दौड़ दिया तऽ केकर के होइ छै नहि केकरो नहि होइ छै दौड़ दिया छै तऽ अपन मौगीके लऽ हँ आ जे ओकर कपड़ा लत्ता छै लऽ कऽ जाउ हम नहि बँटवारा करबै कहियो नहि भऽ ए सकैए, नहि होइ छै बँटवारा नहि होइ छै जा नहि होइ छै बाँटि के नहि देतै जमीन आँय हमर हक हिस्सा खा लेतै भाय भैयारी के हिस्सा कोई खा लेतै ओ कतऽ होके रहतै कतौ भऽ के नहि रहतै की बात मनसुखा बड़का भैया आयल छलै हमरा लग पंचायती कहै लए अरे भाय भाय में किया जमीन खातिर झगड़ा करै छै भाय एक बात बता आइ नहि काल्हि तऽ भिन भेना हेबे करबै ने हमर जे सम्पत्ति तऽ ओहिमे आधा के हकदार हम छियै कि नहि तऽ अरे हम चाहै छी कि हमर जे जमीन है अपन बेच के खैती पीती चाहे जे मन है से करती देखी आँय बड़ भाय छौ माय बाप तऽ मरि गेल छलो तऽ उएह भाय पललको पोसलको ने उएह भाय पढ़ेलकै लिखलको अरे ने। केकरा के ने पाले पोसै है केकरा के ने पढ़बे लिखबे है भाय तकर भाय में मतलब की किया बंटवारा करवाबै बंटवारा छै? केना नहीं करबी हाँ? आइ तक ककरो भाई भाई में मिलजुल बनले के ना रह ना। मिलजुल के नहीं रहे वाला बात है अभी जीते जिंदगी है कल हमर भाई भऽ जाए तऽ चाहै छै बंटवारा कऽ ली आ मरि जेतै आ फेर खुदा निकास से कुछो भऽ जेतै तऽ फेर हमरा बंटवारा होतै हैं बुझिया ताहि दुआरे हम तू चाहै छियै कि जीते जिंदगी हम बंटवारा कऽ ली घरारियो के आधा आधी बाँटि ली लोग केकर आ देखला जते सीख खेती गेली? पथारी है कन जोता है कन उ घरारी वाला जमीन सब छै सबके आधा आधी कऽ ली से हम चाहै छियै जते मिलत फैमिली हो तऽ कते बढ़िया प्रोग्रेस मिलत फैमिली आब नहि चले वाला छै बौआ सब अपना अपना ले सोचे अपना अपना ले मरै आँय कोई केकरा ले मरै हमरा बाल बच्चा हो धिया पुता हो तऽ कतऽ जेतै ताहि दुआरे हम चाहै छी अखने आगे जे की करब जे अखने हम सब कुछ कऽ ली ताकि हमर बाल बच्चा के दिक्कत नहि हुए भविष्य में हम तऽ इतना ही कहब मंगला कि बंटवारा नहीं कर किया हिल मिल के रह हिल मिल के जेना पहले से रह चले तेनाहिते रह से नहि होय वाला है हिल मिल के कथी ककरो बनले ने भाई भैया दे दिया अरे ककरो होय भाई एते केलको तोरा ला से कथी भाई हमरा ला करते हमहूँ ना केलिए ओकरा लिए वो हमरा लिए कथी करते हैं पहले जी के पहले दांत जी की पहले पहले कह ना बाप मारले तऽ बाप वाला संपत्ति रुपयो पैसा तऽ सब उहे लेलकै कि हम लेली हमरा देलकै हैं जहिया से बियाह केली बियाह वाला कर्जा सबटा हम अपने सधाबै छी से ने जाके कहै छी आ पंचायत अरे बैठल के तऽ की भाई भऽ गेलै एते बड़का भए केलको। पंचायते में पूरा फैसला करबै आ पंचायत बैठल तऽ और अच्छा कहबै हमरा बड़का आधा भाई कऽ दिले बड़का भाई एते केलको ओकरा ला तोरा ला केनको आँख में पानि नहीं हमरा तोरा। कनिको कुछो नहि ओनाहिते सबके जेकरा जे करे करे से करे दूरे ओकरा हक छलै कमीना करे केहन छै रे, अच्छा, केहन? अपन घर के टेटर निंगार में नहि कर की अच्छा चल निकल यहाँ से तो। हाँ हम तऽ जेबे करै छी जो ना करै छी कहै भाई भाई में बंटवारा कर करबै किया नहि करबै किया नहि कटमारि करबै आगे जाके मारि करबै अखने हम किया अरे नहि ये करब में कटमारि? एक माय बाप के पेट से जन्मल है दू भाई हाँ तूहू चारि भाई छली केना भिन्न भिना भगली ओतऽ एगो ओतऽ भगली एगो ओतऽ भगली एगो ओतऽ भगली अरे- बनलो तोरा में तऽ नहि तऽ केकरो में नहि बने वाला जब अरे तक कुमार अलग रहे अलग तब तक घर- भाई बियाह शादी भऽ जाए मौगी घर घर में तऽ अलग सब अलग भऽ भऽ जाए गेलै मगर चूल्हा जो फाँच लेबही हरगा पाछ नहि देबौ एक इंची नहि देबौ कमा कऽ दुनू प्राणी लेने छियै हँ जो ने कतऽ गेल तू कतऽ गेल रहै गे हमे तू कतऽ गेल रहै हम तऽ कमेने छियै और जाने छियै हाँ। बनि दुख कए कऽ तू बन दुख कऽ के आर जाने छी ना हाँ। हमहूँ आर जाने छियै आ तू आबि के जे फाँच तू जे लेबही। गेली बार एगो सौतिन के कहै ले हाँ, हाँ, तऽ तोरा कहबै। सौतिन मितिन छौ हमरा नहि छौ तऽ जो ने हमहूँ कहियै। एलियौ हन सबके कहि के। हँ जो आ देखी कहि दे। पंचायती होइ छौ कि नहि पंचायती अपने के सुतरी तऽ पंचायती ओझरा तऽ छै से उजारि सटा उजारि कऽ कहबै हाँ। कमे कऽ लेना छै नून रोटी खा कऽ गे केतनो कमा के लेने छी ना एक एक चीज नहि देबौ। तैयो निकालि लेबौ इनपी इनपी के निकालि लेबौ तोरा की लागै छौ छोड़ि देबौ अहि ना भाय के अंश खैथिन भाय दियादक अंश फड़ै नहि छै आ दियाद करेजमे से निकालि लै छै तोरा की लागै छौ छोड़ि देबौ जाइ छियै दू चारि गो के आओर कहि कऽ आबै छी बँटवारा नून रोटी खा खा कऽ सम्पैत अरजल हँ हाँ आ तक- हाँ बड़का सम्पैत वाला भऽ गेलखिन हँ सम्पैत अरजलखिन हँ सौंसे गाँवमे इहे एगो छथिन सम्पैत वाला सम्पैत अरजि कऽ रखने छथिन अरजि हैं? ले ना ना हैं? अरज अरजब नहि तऽ की हैं? अरजब नहीं, नहि तऽ की अरजि ले हैं? अरैज ले ना। तू जे चाहबी जे हम पचा लेबै, बेईमानी कऽ लेबै आ झूठे फूसे के बाप पुरखा के संपत्ति लऽ कऽ आ कहै छै हम नून रोटी खा कर जलू, नून रोटी खा कर जलू, तऽ तोरा बाँट दादी किया लगै छौ? तऽ बाप बाँट दही। बाँट आ जब कथी के तू देबौ? ही आर जाने कथी के छै बाँट तऽ देबौ? फेर कथी के बाँट देबौ? फेर कथी के बाँट देबौ? कथी हैं? के? हैं? ए बाप के अरजलहा 2 कट्ठा बेच देलकौ तोहर घर वाला। तऽ बेच देलकै तऽ अपन हिस्सा बेचल, अपन हिस्सा बेचलकै, अपन तोहर हिस्सा ना। बेचलकौ। हैं? हम तऽ चाहितियौ तऽ ओही समय में रोक लगा देतियौ, लेकिन कहलियै की करबै, छोट भाय छै, बचपनसँ पालने छियै, बेटा जकाँ रखने छियै, बेच देलकै तऽ बेच देलकै। मौगी हमर बड़ कहलकै बेच देलकै, किछु कहियौ, कहलियै नहि की करबै, बिजनेस करतै, मनुख भऽ जेतै। लेकिन घरमे जहियासँ एलहक तऽ डिबियामे तऽ तेल देल छलै, बतिहरो छलै, आगि लगबऽवला कोइ नहि छलै, एना एना कऽ सलाइ बारि कऽ आगि लगा देलक। एखन आगे लगेलियै हन। चाह लेबऽ ने तऽ पूरा घर के जरा के बाप रे राख कऽ बा। देबऽ। तोरा एहि कथी जिला छै? के डीएम छै। एहि हँ, डीएम काला नहि छियै कटर। ने, तऽ पीएम काला जरूर कटर छियै। छै। डीएम नहि हैं? छै तऽ पीएम जरूर छियै। गेल छला कहै लए, हैं, सबके पैर हमरे पछमे कऽ दियौ, हमरे पछमे कऽ कहबै देबै। ना, हैं? तोहर मौगी जे हैं? गेल रहा कहै हे, लए, ताल जे ठोकि कऽ हमरे कहै पछमे छी, कहि दिअ। जमीन अर्जने छै, बाप मरि गेलै तू ना। ताल ठोकि के कहै छौ तऽ हमहूँ ताल ठोकि के कहै छियौ। तऽ लऽ एक लिहऽ। दू तीन के तोरा हल्लक में से नहि निकालि लेली, हिन पिन के तऽ फेर तऽ हम लऽ लिहऽ जमीन, लऽ लऽ लिहऽ, लिहऽ। लऽ कऽ देखैबौ, लऽ कऽ। तोरा की लागै जमीन छै? लैया। जमीन तोरा की लागै छै? हे। सब धन बाइसे पसरि जे माय बाप जनम दै छै ने आ पूरा संपत्ति अर्जने रहै छै, ओकर तऽ बाल बच्चा के आगे किछु ये। चलबे नहि करै छै। तू तऽ बाटल भाई पड़ोसिया दै कहलकै जे। बाटल भाई पड़ोसिया। ए जो ना। हाँ, फरिया लेबो। हाँ, जो। फरियाबे के तऽ फरिया लिअ, फरिया लिअ। आ जे सार पंच तोरा पक्ष में करतै ना, ओ ओकरो सार के खुंडी खुंडी कर। ए तू तकरा पर भूल जबाई जे तू भैंसुर छी, भैंसुर छी तू। हमरा आन थन में हक हिस्सा लेबी, हक हिस्सा लेबी, हक हिस्सा लेबे, लऽ लिहा दादी ना, तऽ लगा दो। लऽ लिहा ना। लऽ हाँ, लेबो। जहिना देखा पत दो। चट्टा छ तहिना पत चट्टा रहबे। तोरा तहिना बे पत तोर चट्टा बाप रहबे। रहतौ, तोर मना जी तोरा बाप रहतौ, हाँ, दादा रहतौ। खानदान छौ ना बिलटल गई, खानदान तोरा खानदान से बिलटल। नीके छौ। आँय? तोरा खानदान हाँ से तऽ नीके नीचा छौ। खानदान के छै, लऽ लिहा। वाह, जमीन एक एकटा जमीन अरजने छी हम, केना केना कऽ अरजने छी, नून रोटी खा खा कऽ, रुपैआ जमा कऽ कऽ कऽ, दूध बेच कऽ, हैं, गामे गामे घुमि घुमि कऽ सामान बेच कऽ सम्पति अर्जल, आ से सम्पति हिनका दऽ दिअ उड़बै लए, बेचै लए, भांग गाँजा खाइ लए, दारू पियै लए। कहले कहले पंचायत देखै छियौ पंचायतीमे सबटा के पटकि के दुनू टा जे भागले, सब बर्तन के भांगि देलक, जेना किन्नर रहे, सब बर्तन के सबटा के लड़ा देलक। की भेल दीदी? की भेलै? हमर दियादनी नहि छै छोटकी, हम तऽ जेठ छियै ने। सबटा के दुनू प्राणी ओकर घरवाला आउ फेक लकै, सबटा के भांगलकै, फोड़लकै। सेटा हमे कीन कीन मार्केट से लाबने छी। तऽ कैला एकटा बर्तन नहि कीनै छै। आ कैला फोड़ फाड़ करै छी तऽ? कहै छै भीन हेबो फाटला फाट, तऽ हम ने कमेने चारि जन छियै दुनू प्राणी। तऽ दीदी सुनथिन, जब भीन होला कोइ तऽ चुपचाप भीन होय तऽ कैला झगड़ा झाँटी करै छथिन? भीन तऽ भीन हेतै तऽ अपना कमाए कऽ बिजनेस करऽ ने। हमर फाट मांगे छै, कमेला देबै ओकरामे? जिंदगीमे नहि देबै। आब तऽ सझिए साझे कमेलखिन आ नहि सझिए मे ने सब छथिन, तऽ सबके तऽ आब अलग करही पड़थिन आधा आधा। तोरा अंगनामे जे फूटल छौ से आयल आ फुटानी करै लए हमरा अंगना, एहने बात बजेले एली। जो हमरा अंगना से फूटल छै। चुपचाप, आँय? हमर दिमाग कने खराब कर। अपना अपना ला सब ने लड़ाई झगड़ा करै छै, तऽ अहाँ सबके कहलियो जे लड़ाई झगड़ा नहि तब करू। की करियै? अपन कमेला फाटि दियै हमे? मतलब दुनिया संसार में हल्ला होय तऽ नीक लागे, चुपचाप बंटवारा कऽ लेब तऽ नहि? हाँ हाँ, कन कहियो थूक धऽ दियौ, थूक धऽ दियौ एक लोहिया। गाँव समाज के लोक एकरा सब अहाँ छियै लगा ने, देना, लग लगा दही दियौ ने। हम अपन हक हिस्सा ले मांगै जे छियै एकरा भए से। गेल रहे हाथ हैं? लगा के मारै लए। मारबै ने तऽ की तू हमरा हक हिस्सा बाँटि तोरा के हम दिया? फाड़ देबऽ, दिया यहाँ हमरा बाँटि फाड़ के। देबो तोरा हमे। हाँ, तऽ नहि देबै तऽ ढाहि देबै एकरा, तोड़ि देबै, गिरा देबै घर पर। तोड़ि गिरा दै छै। देबै। कथी बुझै छै मंगला बुआ, हैं? ओतेक झगड़ा झाँटी नहि करू, मारा पीटी करला से कोनो फायदा नहि हैत, सब परले रहै। अहे बतैयौ, देखियौ केहन केहन बात बाजै छै। जब हम हक हिस्सा मांगै छियै ने, एकर तऽ नहि मांगै छियै। पूरा संपत्ति तऽ हम नहि मांगै छियै, आधा में उ रहतै, आधा में हम रहब। चुपचाप के गोरा के हर जोता गेल रही, कोदारि पारे लगे किया जब हम हर जोते ले, हमरा एते किस्मत खराब भेल कि हम हर जोते ले, हैं? लैट के सटि गेल छै कमबैत कमबैत। फरिया हम जाइ छी। ए, फरिया कऽ दियौ, फैसला करू ने, फैसला करू। ये ले हमरा अंगना में अंगना में बगला सब नहीं तो अपना अंगना में देखै छी ना, कत्ता भेल देली? भीड़ भेल छौ, घर बकरा वाला के भेल छौ। कत्ता भेल देले? हे पंचायती ई कर पौर की की करायल पंचायती छलै? करायल ई पौर की की करायल छलौ अंगना में? पानि चुबै थूक ला। देला आबै छलै, आयल छलै पोरकी। बाप रे बाप, हमरा भेट भेलो हैं, बैठ दहक ना, हमरो बैठ कहै दियौ छै, ना बैठ दियौ। काका, बैठ न दियौ हैं? हाँ। ई ई एक गेल तऽ नंबर छल हँ पंचायती बैठाबे, देखा गांव के लोग सब तोरा थूक देलका ना। हमरा। तोरे दुसलक। ले, हमरा के। कनी गो परकियो के दुस के हैं? दुनू से आबो के दुस के हाँ, गेल। दुनू के सब दुस के गेल हन। तोहर हाँ। बोल नहि काट गेल लेलक, छलौ। हाँ। तोहर बाटी बोल नहि गेल बना छलौ। हाँ। खा के बैठ के बाटी बना किया ने बादी बना हमरा के बूढ़ ये। भए गेलियै कमबैत कमबैत। गे सबके जाके कही कि बंटवारा हेतौ ने तऽ 2 कट्ठा बेचबो ताहिमे से एते रुपया तोरा देबू, हमरे पक्ष में बजिया। हाँ, किया ने किया से कहल जाइ छै, बेच गोर देबै, लगल घैस जाइ छै, देबै। गोर लगै छै। घैस देबै, केकरो नाम लिख देबै हाँ, संपत्ति। आ कटोरा लऽ लिहे ना, हाँ। भीख मांगवा लिहे। हाँ। तहिना बाटी लऽ कऽ हाँ। भीख मांगिहे। हाँ, तू ही भीख मांगबा, हम कला भीख मांगबो हैं? आ एकर मौगी के अथी है भाभो जान के छोड़ि देलियै, नहीं तो ओहिठाम लहास गिरा देतियै। हैं, रास्ता पर भेटलो हमरा चप्पल खोलि कऽ तोरा पर चप्पल उठेला। हमरा पर चप्पल। खाइ देबौ। हमरा खपरी फोड़ि तऽ तोरा माथा पर चढ़ि हमरा काटी हमरा बुढ़बा के आबि गेलै चप्पल उठेली। छुरा छन, आबि गेलै छुरा छन, अखने हुराइत के जाने। आबि गेलै छुरा। चप्पल उठेली। ला ना, ला ना। चप्पल। हम देखा दै एकरा छी। इज्जत के लागे छै, छोड़ ना दे। अरे, छोड़ दे। चल ना, मारे। आने हुराइट दै छी। आय तोरा की लागै छौ छोड़ इज्जत नहि करिया, नहि बुझा भैंसुर है। भैंस चप्पले मारले हम, जूतो चप्पल में अथी में जूतो से मारी। आब तू सनका ना छी ना। हां, सनका दुनू ना। के हाल गति हेतौ, दुनू के हाल गति हेतौ। हटतै तऽ हेतै अपना लऽ लिहा, लऽ लिहा जमीन बड़का, एते एते बड़का देह कलम से सब आना के पता घसि देबो। सपना देखै छी। हाँ, एते बड़का जे कलम से सपना दिमाग देखै चलि छी। जाइ। ठीक है। हाँ। तऽ नहि घसबा तऽ हेतै चप्पल जूता लगता दुनू हाँ। प्राणी के, दुनू प्राणी के लत्ता जूता जाबे बान्हि तक कऽ छोट भए छै ताबे दुनू तक। के आ छोड़बे नहि हेतै तऽ हथकड़ी लगा देबै दुनू के, केस कऽ देबै। कह दही गन। कऽ देबै। घर में नहि ढुका देबै। आ जमीन के जे है ना, घर में नहि ढुका एतऽ से लऽ कऽ जमीन के जे है दिल्ली ना, धरि लड़बै भाड़ा हम। लगा देबै 144 जे केकरो जे दिल्ली भोगबै ने भोगे देबै, लगा देबै 144। जो ना, जो ना। देबै। हे बाप रे, तोहर तोहर बाप जेतौ जमीन रुपैआ। पर टाइटल सूट कऽ देबै ने भीख भोगे। मांगा, भीख मांगा, गई भीख मांगा। हाँ, तोरे मत बढ़ा जैतो। हैं? तोरे मत बढ़ा जैतो। अगर ओकर बाप तऽ तोरे ससुर हेतौ गे, एक लाख नहि छौ। हमर बाप अगर नहि कनियो ससुर। विचार करी। हमर बाप अगर नहि ससुर। हाँ। एखनो कहै छी हमरा देबै कि ना जमीन बाँटि कऽ? के नहि। नहि, 1 इंची नहि फाटबो। नहि देबै? नहि। नहि, कमे के खूब बिजनेस कर। आ सुनू, ओना- धारा 144 लगा, 244 हाँ, लगा, टाइटल पाँच सूट सए करबै। चौवालीस। हाँ। ए जते पावर छौ तते लगा। सुनू ना, ओना कहै छै जब सीधे उंगली घी नहि निकलै छै तऽ टेढ़ा ओकरा ए, एना कऽ कऽ निकाल। सोझ कए देबो उंगली के। हाँ। सोझ कए देबो। ओही घी लऽ कऽ सोझ कऽ देबो। हाँ, पिछाड़ि कऽ। जो कनी हमर नुए फटा ने फटतै, कनी झरकबे ने बाप रे करतै। बाप। हाँ। कोइ टेंशन नहि छै, अहाँ किचवा फाड़ा के किचनिया भऽ गेल छै हाँ। हिनका। घिन घिनौनिया घिनौनिया। हाँ। आ हम देखियौ घर में कोन नाटक करै छी। हाँ। आ जो नहि कर दुनू गन। के लधवा के भेजवा देली अखनी तऽ ए। जो हैं। जो तू आगि लगा बाप दिए, के जो। तऽ ओते औकात नहि जो। छौ। आब देखा तोरा की करै छियै। हाँ। लगा लगा तू। जो लगा ले तू साथे जेबो गे। अपने हाँ। दुनू डहतै, छोड़ दे। बंद कऽ ले घर। हाँ, बंद कए ले। हाँ। मोर दुनू। हिजरा हिजरनिया सब। हाँ। कऽ ले बंद। बंद कर ना, है चला ना, अपने मोरतै। हाँ। जे